सुनियौ, मिथिलामे बैसारीमे जे निष्कर्ष होइए। आइ हमर सबके बाबा पितामह कहथिन जे जे सबसँ निखित काज छै से नौकरी छै। आइ सबसँ इम्पोर्टेंट काज भऽ गेलै, नौकरी नहि भेलै बच्चाके तऽ अहाँके कहाँ परम्परा निर्वाह के? हमरा घरमे क्या आदमी रहि गेल एहिठामसँ? प्रश्न एहिठाम ई छै समयके मांगके आधार पर। आब अहाँके हम जवाब दऽ दै छी, हमरा की करऽके, ओ मांग पूरा हुअ, लेकिन हम परम्पराके किछु चीजके धेने रही। जेना आब जनउ के लिए तऽ बच्चाके एतबा कहऽमे तऽ नहि दिक्कत, बाबू 11 बेर गायत्री मंत्र पढ़ू, अहाँ जनउ धारण केने रहू, अहाँ जहन लंगशंका जाइ छी तऽ एकर तखने ओ धरतै। हम एकटा बात अहाँके कहि रहल छी, अहाँ विज्ञान नहि पढ़ने छी और एहि हरेक मंत्रके वैज्ञानिक व्याख्या छै। आइके युगमे यदि कोनो क्लासमे अहाँ चलि जाउ, कोनो पैघ आदमी रहत, ओकरा यदि अहाँ वैज्ञानिकता यदि दऽ देबै तऽ बच्चा अपने अहाँके पाछा पाछा घूमऽ लागत। हम जे अहाँके कहलहुँ हेँ जे हुनका कहलहुँ, ओ नहि एखन किछु बजतै तऽ हिनका हम कहि दिअनि अहाँके। ओहिमे एखन वेदके व्याख्या बनारसके एकटा फिजिक्सके प्रोफेसर केलथि हेँ जे मंत्रके एकटा ओकर नाम देलकै रेशमिक थ्योरी। कहलकै मंत्रसँ आदमी बनै छै, मंत्रसँ वस्तु बनै छै, मंत्रसँ सामान बनै छै। ओ जहन कहलखिन तऽ हम एकरा सोचलियै कि भाइ ई बात एलै कहाँसँ? हुनका व्याख्यामे ई रहनि जे इंग्लैंडके एकटा साइंटिस्ट एकरा प्रूफ केने रहै जे ध्वनिसँ सृष्टि बनल छै, ओकर नाम छै एडविन हेलबल हबल थ्योरी। ओ हम एकठमन पढ़ने रहियै, हम दुनूके कऽ कऽ हम एकटा नोट बनेलहुँ, कहलहुँ दुनूमे मिलायल जाय की छै। तऽ हबल कहलकै कि ब्रह्माण्ड शब्दसँ बनल छै आ ओ शब्दके उत्पत्ति सृष्टिके मुख्य कारण छै। ई कहलखिन हेँ ओ शब्द जे रहै से ओम रहै। अगर ई विद्यार्थीके अहाँ कहि देबै जे पहिल शब्द सृष्टिमे ओम निकलल छै आ वैज्ञानिकतामे आइंस्टीन फार्मूलासँ सिद्ध कऽ देबै, अपने विद्यार्थी कहत जे ओम मतलब बताउ की छै, नहि कहतै? आ यदि हम अहाँके कैलकुलेशनमे निकालि कऽ देखा देब जे हम जतेक शब्द बनलहुँ हेँ ततेकसँ हिनका शरीरमे कितना वजन बढ़लनि हेँ, से यदि भऽ जेतै तऽ विद्यार्थी हेतै। प्रश्न छै कि मंत्रके व्याख्या ई जे करथिन पंडीजी से ई करथिन अपना लाभके तरफसँ, आ पहिलका ऋषि मनीषी करथिन जे ओकर वैज्ञानिकता देथिन। आब जेना देखियौ, हम अहाँके ओहिठमन जाइ छी तऽ हमरा एहिठमन पहिने की रहै परम्परा, एक लोटा पानि दियौ, दूर दूरसँ अयला है एकटा घूर दियौ। एकर वैज्ञानिकता की छै? जतेक जहन चढ़ि कऽ अबै छै तऽ शरीरमे मसल टूटै छै तऽ लैक्टिक एसिड बनै छै, आ ओ एसिड की करत तऽ शरीरके ऊपरमे जाम कऽ देत आ हैत कि दर्द होइए। पानिसँ धो देबै तऽ धुलि कऽ निकलि गेलै, तेँ पैर धोअके चाही। अगर ई बच्चाके कहि देतै मास्टर कि भाय पैर धोलासँ एसिड धुलि जाइ छै तऽ बच्चा अपने पैर धोअ लगतै, नहि धोतै भैया? यदि अहाँ पानि एना कऽ कऽ लेलियै, हम जतेक काल बजलहुँ आ हमरा जे थकान भेल से थकान किछु नहि छै, ओ कहै छै एसिड अहाँके शरीर पर जमा भऽ गेल, पानि लऽ कऽ एना कऽ लियौ फ्रेश भऽ जायब, किया तऽ ओ घुलि गेलै। एहि हरेक मंत्रके वैज्ञानिक व्याख्या यदि